लू ना खाओ ना। आ एगो बात कहू तऽ आइए, अहाँ ई सब दिन कुरकुरे खाइ छियै, कहियो कहै छी मोमो आनि दे, कहियो कहै छी चाउचो आनि दे, ई सब नहि खायब तऽ नहि होयत। भात दालि तरकारी खाउ ने, से देहमे लागत अहाँके। ये अहाँ बाते नहि बुझै छी, आइ काल्हि ई सब खाइमे हमरा बड़ मन करैत रहे, ओहि दुआरे तऽ ने कहै छी लाबि देला। यो मुँहमे के सटि गेलै, जल्दी दू ना। अच्छा लू ई खाउ। केहन है कोढ़ीबा पोठिया, केना घरवाली के मुंह में खिबै है कुरकुरे। अभी जो बझनिया रहती ना आ देखती ना, सीधा ओकरा करेजा में आगि लगती है। आइयो केना खुशखबरी है की? ए अहाँके जे हम कुछ ई सब हमरा खाइ में बड़ बढ़िया लगे, अहाँ बात नहीं बुझलियै? ए भगवान, तू हमर बात बुझि गेला, हमरा माथा पर से बात के कलंक हटा देला, तोरा हम लाखों लाखों धन्यवाद कहै छियो। गई माय गे माय, एकरा पेट में बच्चा है। जे सपना तू सब सजा रहल छी ना, ओहि सपना के तऽ हम तोड़ि कऽ तहस नहस कऽ कऽ धऽ देबो। आ जे सोचि रहल छी ने बच्चा के हंसी अंगना घर में खिलतै आ हंसतै, से नहि होबऽ देबो। हम ने सब बात बुझि गेलियै। आ कथी कहलियै, घरके जतेक काम धंधा है ने अहाँ नहि करब, अहाँ खाली आराम करब। ये हम नहीं घर के काम करबे त के करतै? अइ नहि करब वाली, अहाँके जे दीदी न हब उहे सब काम धंधा करतै, अहाँ नहि करब। आइयो कथी बेरा छोटकी के खाली के हम ही काम करबे, मन तन खराब है छोटकी के किया? ये बड़ी खुशी के बात है, अपना दुनू पर जे बात के कलंक छले ने से हत वाला है, छोटकी कन्या नहीं माई बने वाला है। कथी सच्ची में? आइए अहाँ माई बने वाला छियै? हां दीदी। गे माई गे, अहाँ के पता नहीं हवे कि अहाँ कते बड़का हमरा खुशी देली। आइयो एगो बात कहू त, ई फल फूल के जगह में अहाँ कुरकुरा खिबै छियै, दिमाग नहीं हवे? घसकत छोटकी, अहाँ कते हमरा खुशी देली, बाप रे। छोटकी अहाँ हमरा एते बड़का खुशी देली, अहाँ के एहसान हम कहियो नहीं भुलाएब। आ एक बात और कहै छी, आइ के बाद अहाँ एकटा काम नहीं करब, सबटा काम हम करब, बुझलियै? अहाँ मात्र घर में बैठू, खाय पियो, ओइसे मतलब राखू, बुझलियै? हेतै दीदी। हाँ गे बझनिया, जते खुश होय के हो ना भऽ जो, लेकिन तोहर सपना हम पूरा कहाँ होबऽ देबो से। सुनू ना दीदी, हम जाइ छी काम करे के लागी। तोरा कथी कहलियै अभी हम? तोरा एकोटा काम नहीं करे के ह, तू एकटा खरो नहीं उठाव, बुझलह? और हाँ तोरा एकटा बात कहलियौ ग कि घर से कतौ बाहर नहीं निकलिहा, सबके नजर सब जगह होय है, आ केकर नजर केहन होय हम देखऽ थोड़ी गेलियै, तो तोर घरे में रही है, बुझलियै? आ एकोटा काम नहीं करिहा, हम जाइ छी बाड़ी के काम करे लागी। छोटकी सुन ना, तोरा लागी साग आनि देलियौ, चल तो साग बिछेला हम सागर में। चलू यौ आय अहाँ तनका बाड़ी जाउ तऽ। होते हम जाइ छी बाड़ी। बाबूजी प्रणाम। कतऽ जा रहल छी एते धरफड़ायल? जायब कतऽ, अहींके गाम पर जा रहल छी। अच्छा एकटा बात कहू तऽ, अहाँ सब एते बुझनुक भऽ कऽ हमरा बेटीके समझेलियै केला नहि से पहिले कहू तऽ। यौ बाबू की पूछै छी, अहाँके बेटीके जे तऽ हम तऽ समझबै समझबै परेशान भऽ गेलियै। हम अपना स्तर से बहुत ओकरा समझौलियै, लेकिन मानला तैयारी नहि भेलै। एके जगह कहै कि नहि भैया शादी कराइए दियौ, तऽ लड़की खोजि कऽ हमही शादी करौने छी। हे भगवान, ओ मेहमान हमर बेटी ही धिया पुता, ओ नहि बुझलकै, ओकरा दिमाग नहि है, कम से कम अहाँके तऽ समझाबऽके चाही ने। आ नहि समझ सकै तऽ हमरा फोन करऽके चाही कि नहि करऽके चाही से पहिले कहू तऽ। आँय अपने पैरमे अपने कुल्हाड़ी मारलकै कि नहि मारलकै? देखियौ बाबू, ओ जे है ने मतलब ताना सुने सुने जे है से मतलब ओकरा बर्दाश्त से फाइल भऽ गेलै, कते ओ तने सहो जेठकी दियादनी ताना मारे, अड़ोस पड़ोस अगल बगल के आदमी ओकरा ताना मारे, बर्दाश्त करैत करैत जे है ने बर्दाश्त से फाइल भऽ गेलै। तकर बाद हमरा लेले, जब हमरो सारा चीज बतौल ने तऽ हमरो इएह ठीक बुझायल, ताहिके लऽ कऽ करबै। एकटा बात कहू तऽ, एहि संसारमे जतेक है सबके बच्चे है, क्यों नहीं है एकरा जगह? हैं मान ले नहीं भेल बच्चा तऽ नहीं हो, विवाह करनाइ जरूरी छलै, बच्चा होनाइ जरूरी छै, दुनू प्राणी अपन खुशी खुशी जीवन बितेतै, की भऽ जेतै? कथी कहली बाबू, अहाँ तऽ फेर दोसरे गप बाजऽ लगलियै। यौ खुशी खुशी दुनू प्राणी जिंदगी कथी जीते, ओ तऽ तने सुने सुने जे छै मतलब मरि जेतै। बाबू अहाँ एते चिंता नहि करू, कतेक बढ़िआँ देखै छियै दुनू सौतीनमे आ की कहै है पोठियामे ततेक मिलान है, जेना बुझाइ है कि मतलब दुनू बहिनी सहोदर है, तेना दुनू सौतीनमे मिलान है। और की मिलान रहतै, अखनी नया है तऽ मिलान है, आ बादमे कहीं कोनो गड़बड़ी भेलै तब? हमरा बेटीके कहीं मारत पीटत तब? अहाँ जे कहि रहल छी बाबू ओ चीज नहीं होते, ताहि ले शादी केला कतेक दिन भऽ गेलै, लेकिन अखन तक देखलियै कोनो हरबे बरबे कोनो हरर खटखट नहीं भेलैया, ताहि लऽ कऽ हमरा विश्वास है जे ई चीज होबो नहीं करतै। अहाँके हम कहबे केलियै, अखनी नया है ताहि दुआरे ओते मेल मिलाप, पुरान में कहीं हमरा बेटीके तकलीफ देलक तब? हैं नहीं तकलीफ देतै तेकर गारंटी देबै अहाँ, ओकर जिम्मेवारी लेबै अहाँ? से पहिले कहू तऽ। यो हमरो बेटा नहीं तऽ हम कहाँ दोसर बियाह के लिए? केना बात बजै छी बाबू अहाँ? यो लोग तऽ अपन धिया पुता के गारंटी लेबे नहीं करे, लेकिन हम अहाँ बेटी के गारंटी केना लऽ लेबै से कहू तऽ हमरा। तो जब गारंटी नहीं लेबै तऽ कथी ला बियाह करवा देलियै से पहिले कहू तऽ। बियाह शादी तऽ कोई केकरो करवा दे है, तऽ की जे करवा दे से गारंटी जीवन भर के लऽ ले है? तऽ देखू जे हमरा सही लगतै से हम करबै, हम अपना बेटी के अपना घरे लऽ जेबै, साफ बात। तऽ ठीक है, अहाँ के जे बढ़िया बुझाय से करू, अब अहाँ के बेटी के बीच में हम किया पड़े? जाओ छोड़ू नहीं पड़ू। कनिया तू कैला ओते टेंशन ले ले छा? होय अभी पेटे में है ना, हाँ तो नहीं गेलै से ओते टेंशन लेबे जतै। ए चाची अहाँ के बात में रहबै ना तऽ उनके हमरे घर दुआर सब बिक जेतै। आइ जखन में शादी केलकै तखन में अहाँ कहली नहीं कोनो बात, आब ओकरा पेट में बच्चो है तैयो के जान नहीं कोनो बात, तऽ कहिया हेतै कोनो बात से कहू तऽ। हमरा जे तू ई बात कहै छहो आ हम जे तोरा कहले रहे ओहि छोटकी मौगी से मिल के रहे लागी से बात तू कैला? हाँ हम केली, वो हमरा से बड़ बढ़िया से बातचीत करैत रहे, उठैत बैठैत रहे, लेकिन कबाब में हड्डी उ बांठा कोढ़ीबा जखनी जाइ छी कोनो चीज बतियाबक लागी तऽ बीच में टपक जाइ है, तऽ हम कथी करू? कनिया तोरा जे घर में एहन एहन घटना घटी हो से विदेश में तो अपना घर वाला के कहलो कि नहीं कहलो? हाँ ये चाची हम कहली, ओकरे सब पर टेंशन लऽ कऽ हमर घर वाला ड्यूटी नहीं जाए है, खाली रूम में बैठल रहे है, आ कहबो करै छी घर चलि आउ तऽ नहीं आबै है, कहै से मुँह नहीं देखबै, कथी करू कहू अहीं? ओहो तऽ निमने बात कहै है, कोन खराब बात कहै है? ओहन आदमी सबके के मुँह देखे चाहतै? हमरा तऽ कोनो रास्ता नहीं देखाय है ये चाची, हम कथी करू आ नहीं करू, समझ से बाहर है। ए कनिया तू ओते नहीं टेंशन ला न, हम छी न, लाबा कान तोरा कहै छियो एगो बात, जेना जेना कहै छियो ओना ओना करिहा। साचो चाची? तऽ हम कथी तोरा झूठ बात कहबो? हाँ ये चाची ई बड़ बढ़िया बात है, एहने करे के चाही कि नहीं? लेकिन एगो बात कनिया, एते जे तोरा हम मदद करै छियो, हमरो जे कोनो जरूरी पड़तै तऽ तोरा करे पड़तो। ये चाची अहाँ एको रति चिंता नहीं करू, अहाँ तऽ उ इंसान छी जे हर दुख के घड़ी में अहाँ साथ देने छी, अहाँ के केना के भुला जाओ, अहों के हम सपोर्ट करब। कनिया तब कहा खाना खैले है कि भूखले छै अभी तरी? नहीं खेना छी चाची, असकती लगै छलै खाना बनाबे। तहू की ना? अच्छा छोड़ा उ सब कत जगह बनाबे, हमरे घरे चला खाला। होते चाची चल। यौ नहीं घरे कतऽ गेल होतै सब? एक पढ़े से बैसल छी हम, आधा घंटा भऽ गेल बैसल। ने मेहमान है, ने हमर बेटी है, ने ओकर दियादनी है, तऽ गेलै कतऽ सब? की करू तऽ? अच्छा कनी देर देखै छियै, कहीं होतै चोरी चाचर में तऽ हेबे करतै, आ नहि बाहर गेल होतै तऽ नहिए रहतै। अच्छा कनी देर देखै छी तकर बाद चलि जायब गाँव। जा बाबू कब एलै? बाबू गोर लागै छियो। खुश रह खुश रह। आइ हो कब एला तू? ए हमरा तऽ बड़ी काल अयला भऽ गेल, तो कतऽ गेल छलियै? हम तऽ गेल छलै बाड़ी भनसा करे ला पत्ता खर्र। मेहमान नहीं है घरे, छोटकिए तऽ घरे छलै। केओ नहीं हूँ घरे, हम बड़ी काल एली, कहाँ केकरो देखै छियो, पूरा अंगना सुनसान पड़ल। ठीक है बाबू तू बैठ, हम चाय बना के दै छियो। ए चाय ताय नहीं चाय, ओकरा बैठिए तऽ पहिले ला कुछ केला कथी तो बैठिए तऽ तोरा से बात कर। तो चाय बना दे पीहा ने। हम नहीं पीबे अखनी चाय, तू बैठ। रुक कुर्सी लगै छी। हाँ बाबू बोलो। आ गेल तोरा कनिको बुद्धि नहीं हो, दिमाग नाम के चीज ना हो। कैला ना बजै छै बाबू पिता के, कथी भेल बोलो ना। एकटा बात कहत, तोहर हम बाऊ छियौ कि नहीं छियौ? हाँ अच्छा की हमर बाऊ तो तोहे छ ना। जब हम तोहर बाप छियौ मेहमानके जे तो शादी करै लिए ओहिसँ पहिने हमरासँ पूछऽके नहि चाही? तू से हमरासँ पूछले? देखा बाबू, ई शादी हम ना बहुत जल्दीबाजी में केलिए, और वैसे भी हम तोरा कहितियो ना तो तू ई शादी कहियो करऽ नहीं देता, ओहि कारण से हम तोरा नहीं कहलियो। है पागल, तो जे सौतीन उठा के धऽ लेले घर में से नौकर जगह तो काम करबे, कहियो सुख से नहीं रह। बाबू हम नौकरे बन के रहबे ना, हम बहुते खुश छे अपन घर वाला के शादी करा के। देख ठसकी, तो अखनी धिया पुता छे तो बात नहीं बुझे छी, अखनो तो की कर हमरा जोरे चल ओते रहे हमरे नहीं घर में। बाबू हम कतो नहीं जेबो, अतः हमरा चाहे दुख रहे चाहे सुख रहे हम इहे घर में रहबे। आ तू एकटा बात कह त तोरा घर में हम कते दिन रहबो? देख पगली, बाप मताई के कहीं धिया पुता भारी लगली है तो हमरा घरे सब दिन रह, ओते रह, जिंदगी में तो कहियो ये आबही नहीं पड़तो। बाबू तू बात नहीं समझ रहल छ। हमें नहीं समझे छी यार। देखा बाबू, जे मन खातिर हम ओकरा लौने छलियै ने अपन सौतीन बना के, उ मन हमर पूरा भ गेलै, ताहि कारण से हम कतौ नहि जेबो, हमर घर इहे ह और एते हम रहबो। हे तो जे सोचे छी जे हम दोसर के बाल बच्चा लग के खुश रहब से कहियो नहीं रहबे, बुझली? ओकर ओकरे रहते, तोरा किछु नहीं भेटतौ। देखा बाबू, हमरा कुछो भेटे चाहे न भेटे, लेकिन हमरा हमर घर वाला के बझनिया के कलंक हटि गेल है, बुझलह? आ जे हम चाहे छलियै तऽ उ पूरा भऽ गेलै, तऽ फेर कथी कथी? देखी ठसकी, तू अपना जिद पर नहीं अड़, अखनो हम कहै छियौ तो हमरा जोरे चल। देखा बाबू, तू हमरा से खुश रह या नाराज रह, लेकिन हम ई घर से नहीं जेबा त नहीं जेबा। एहिमे हम आब की कर सकै छी, जे लिखल होतौ से भोगऽ पड़तौ, ले हम जाइ छी। बाबू चाय पीला ना? नहीं चाय ताय हम नहीं पीब, चाय पी कऽ हम की करब? जे मन से आयल छलियै ओ पूरे नहीं भेल तऽ हम चाय लऽ कऽ की करब? राखू अपन चाय। रह न दू तीन नहीं दिन। हम नहीं पीब। हमर बात तो बाबू से समझबे नहीं करे, हमर बात तो कोई ना समझते। वैसे भी कते दिन के बाद भगवान तो हमर पुकार सुनलक के, आ वैसे भी बाबू कहे ई है ऊ है ओना है एना है, कोई भी कुछ हमरा कह देते ना, लेकिन हम ककरो बात में नहीं अबे। हमरा ई घर में संतान लावे के है त लावे के।